देने रहते रे मंगल रे बाप रे बाप। ये कतऽ गेली? कथी कहै छी? छोरा कतऽ गेलै मंगला? दवाई उवाई खलकै, खाना उना देलियै ओकरा? ए, एक भिन से उठलै कहाँ नहि गेल, हम की जाने कहाँ गेल नहि गेल जे। हमरा मतलब बता के मनो जाय है। खराब छी, तबियत खराब में भी ओकरा चैन नहीं भेटै छै। बौआ मन रहना ना जरूरी छी ओकरा। कहलियै मुँह कान धोलू, दवाई उवाई खा लू, कुछ खा के। डॉक्टर कहलकै ये नशा पानी किछो नहीं ओकरा कर रहलै, तब तऽ जुलुम भऽ जेतै। तऽ हम भी नहि छलियै कि हम भी तऽ सुनबे करै दवाई छलियै। ओकरा सेट करबे नहीं करतै आ बीमारी ठीक होबे नहीं करतै, तऽ की करबै? समझतै हमरा, हम की कहियै? हम ओकरा तऽ मुँहे समय से कैसे हुरपेट के खाना दियौ, दवाई दियौ नीक जकाँ, तहने ओकर तबियत ठीक मुँहे होतै। से ना हम बोलबै कि मुँह के खिया दिए हम? आँय, बच्चा है जे दवाई के घोर के पिया दिए? हम असगर केम्हर केम्हर करू? केम्हरो निकलै छियै, आ पूछे केम्हरो वाला से नहि अबै है। छै, घर में मारदंगा कऽ लेलक, निकलि गेल। बीमारी जहिया से पता चली तहिया से हमरा रात के नींद नहीं होइत रहैया। अहाँके केना साइड एकर में एकर बीमारी ठीक होतै? तो कहाँ चाल सुधरी है कि माय परेशान है, एको रत्ती टेंशन है ओकरा? डॉक्टर कहलकै ई नशा पानी से बिल्कुल दूर रहल है, तकरा बादे ओकर बीमारी ठीक हुआ वाला छै। हम जानते कुछ होतै, हमरा की? अहाँके घेर के रखऽ के चाही ना घर में। कितने घेरती हाँ? रहा, कितने घेरती रहा? 15 ही दिन पर जाय पड़ै छै डॉक्टर लग। कितने घेरती रहा? बच्चा है कि बिस्कुट धरा जँ देतियै जाइ छियै रहा? 4 गो 5 गो जाँच लिख दै छै। जँ जाइ छियै 4 गो 5 गो जाँच लिख दै। अभी तक तऽ 20-22 हजार रुपैआ कर्जा लेके लगा देलियै। आँ आ जीव आरो लगाबैत जीव जब रहबै। आराम नहि करतै तऽ दवाइयो खाइत रहतै आ बेमारियो ठीक नहि होतै। आर लगेबै पैसा? हम कतऽ से आब आनबै? पेड़ में फड़े छै ने, पैसा लगा दियौ। मंगैयौ नहिरा से आ कराबै ए, इलाज। नहिरा से हम मंगा दै छी अहाँके। झड़ैत है पेड़ में, झाड़लू ने जाके। जाने के लिए कहिया सुधरतै ई सारा दुआ के? खाइते पिए चलैया तऽ बीमारी दुख भगवान नहि दितथिन जे नहि देखाबऽ पड़तियै। एते बोले छै, कहियो हमर बात के वैल्यू करे छै? कहियो जे की कहे नहि रे कहे? हम माय छी तऽ हमर वैल्यू नहि करतियै, लेकिन अहाँ तऽ बहुत छियै, अहाँके कहाँ वैल्यू करे करै है छै ने। हमर भै- है बाप की रे भेलै का? बाप। देखियौ। रे की भेलौ? दैब रे दैब रे मंगला रे, रे डॉक्टर बा केते तोरा बाबू सोना जका कहल कल जे दारू तारी नहीं पीजिएगा, बहुत का बीमारी है आपको, आ दवाई घर में मोटरी बान्हल रखल छु आ तू जी दारू पिए छै। बड़ नीक करै छै रे बौआ, बड़ नीक करै छै तो। माँ, की भेलो? कोन चीज के दिक्कत भरल है? ए, हमरा कोन चीज कहाँ के दिक्कत हो माय दिक्कत के? छै? हमरा कहाँ कोन चीज के दिक्कत? दिक्कत हो माय के? दिक्कत होतै अहाँके? दिक्कत होय है? आँय, ई हमरा कथी कथी पियै दिक्कत छियै? छै? दवाई खैबै तऽ फायदा न करत। हाँ, हमरे बीमारी आ पी तऽ दारू। के डॉक्टर कहल तोरा कि बीमारी है, पी दारू तारी नहीं पीजिएगा? केते तोरा समझे ने? भर मोटरी दवाई रखल छी से नहीं खाइ छै ना खाना पीना खाइ छै, आ ई बासिए पेटी दारू लेने पिए छै। कुछो खैबो नहि कलकै। भगवान, ऐसे पहिने हम मर जैती। ई सब देखऽ से पहिने हमरा आब जियऽ के मन नहीं करैया। सुन ने माय, 2000 रुपया देता। 2000? हाँ, 2000 रुपया देना। 200 रुपया नहीं छौ हमरा लग तऽ 2000 कतऽ से दियौ बेटा? 2000 रुपया दे। दारू पियऽ ला? बोतल खत्म हो गया, 2000 रे रुपया देने। दवाई ला तऽ 22,000 कर्जा उठेलियौ, लेकिन ई दारू ला चौवन्नी नहीं दऽ सकै छियै। सुन, तुम चाहती है ना कि मैं इस धरती पे जिंदा रहूं? हाँ, तऽ दारू पीबा, दारू पीबो कि बीमारी भऽ गेल छौ से छोड़ेबो? तोरा कहने छु ना कि एहि नशा पानी से तू दारू से दूर रहियही, तकरा बादे तोरा ई बीमारी ठीक होतौ। सुन ना। के के बीमारी तोरा भेल छौ सिर्फ तोरा दो बुझल हजार छौ? रुपया दे दे, 2000 रुपया दे दे बस, और कुछ नहीं मैं नहीं कहाँ कुछ से नहीं देतै माय मांगूंगा। पैसा? माय के पास पैसा रहत तब ना। आँय, दवाई किया नहि खाइ छै जे दारू पियै छियै? दवाई नहीं खाएंगे। आँय, ठीक दवाई होबै हमको- केना? दारू हमको- पियै से ठीक हो जेबै? हमको दवाई अच्छा नहीं लगता है। हाँ। हमको दारूए अच्छा लगैया ना तऽ जाउ पीउ ग। पैसा तोर दो ना। कोनो मालिक नहीं छौ बौआ रे मंगला। पैसा कोनो दो ना, मालिक तो पैसा हमरा दो ना। पैसा कौड़ी नहीं छौ, भागने टून। पैसा दो ना। कहै छै ना, पैसा कनिया दो ना। के आंख में लोरे ना लो कनिया बाप बाप गिरियाए। पैसा दो ना तो हे। हाँ, तोरा बीमारी दुख छौ तो तोरा टेंशन हम नहीं छौ कहाँ जे से केना पैसा दियै? छूटत कमा के केना हम नहीं दै छूटत। छियै। हम तोरा पैसा पैसा दियौ? में पैसा दो ना। हिनका पैसा दियै। पैसा नहीं है? नहीं, पैसा नहीं है। कहाँ से अयतै? चल मंगलसूत्र जा, निकाल। भजा कहाँ के से लो। मंगलसूत्र? मंगलसूत्र निकाल। सुन, चल मंगलसूत्र निकाल। नहीं छै मंगलसूत्र। मंगलसूत्र। रे देख लिअ फेर बेटा के। चुप। सारा भाई की करे छ तो? चुप, चल मंगलसूत्र नहीं निकाल। है मंगलसूत्र। मंगलसूत्र निकाल। बाप रे बाप मंगलसूत्र रे निकाल। बाप रे चल, बाप, हम की तोड़ करबै? दूंगा मैं, घर तोड़ में रहऽ दूंगा। के मन नहीं करैया। मैं तोड़ दूंगा। रे छोड़ दही मैं ना। तोड़ दूंगा, चल छोड़। देख लिअ फेर। मंगलसूत्र समझाबै निकाल। छी बेटा के। मंगलसूत्र निकाल, चल। छोड़ू हमर मंगलसूत्र। दऽ दियौ, नाश के पहरा आयल छी एकरा दऽ दियौ। नहीं छोड़ेगी, नहीं छोड़ेगी मंगलसूत्र। नाश के पहरा एकरा आयल छी, नाश के पहरा आयल छी ना सारा दुआ। छोड़ में रे मुर्गी वाला मुर्गी वाला नहीं बेचऽ के चाही बाबू इसको बंद दादा ना चली शादी हमर शादी के बीमारी जोर होइ छै सरद लागतै बाप रे मैं इसको बेच करके फिर मैं दो बोतल लेके आऊंगा दारू, मैं फिर पीऊंगा। सब कुछ तऽ बेचिए लेली, एगो इहो तऽ निशानी रह दियौ ना मंगलसूत्र। सब बेच देंगे, सब बेच देंगे, टेंशन मतलब जरी पड़ी तो तुमको भी बेच देंगे, घर को भी बेच देंगे, जमीन को भी बेच देंगे, सबको बेच देंगे। माँ मैं चलता हूँ, ठीक है? चलता, तू टेंशन मत ले। क्या सोच रही है बुढ़िया, तू क्या सोच रही है? टेंशन मत ले। आब एकर मत खराब भऽ गेल, एकर नाश के बुद्धि आबि गेल छै। आब आब भगवाने एकर मालिक छथिन, हम अहाँ एकर मालिक नहि छी। ओहि लए कहै छी कनिया का खेलो ने लोकनिया हकन कने किया कुछो नहि जानै छी। बेटा छी तऽ ओकर मति भ्रष्ट भेलैए, ओ भोगतै अपन। ओते टेंशन हम नहि लै छी, लेकिन कखनो कखनो याद पड़ि जाइए सरोजुआ के दे दुख से पोसने छी। देखिए कतऽ गेलै। मंगलसूत्र ले ले अयबै से पहिले कह दै छी, अहाँके देल नहि है। आज मैं जा रहा हूँ, इस मंगलसूत्र को बंधक धर के मैं पैसा लूंगा, खूब दारू पीऊंगा। चाची, चाची प्रणाम, गोर लग रहे हैं, गोर लग रहे हैं। की अहाँ कऽ लै छी से कहू तऽ पहिले। चाची क्या करेंगे चाची, ये सब कभी छूटने वाला चीज नहीं है, पियेंगे नहीं तो जियेंगे कैसे चाची? अरे छोड़बै, दुनिया में कोन चीज नहि छूटे छै से पहिले कहू तऽ। मोनक रहस्य आ पहिले कते सुन्दर छलियन आ यहाँ की करै छी से कहू पहिले। देखी तऽ कते खोखी होइ छै। चाची क्या करे, क्या करे, ये लत लग गया है, छूटने वाला है ही नहीं, कितने छोड़ने का मन करता छूटता ही नहीं है। चाची चाचा सब ठीक है? अरे सब ठीक छै, अहाँ ठीक रहब तब ना, से पहिले कहू ना, तऽ अपने ठीके ने छी? बउआ बुच्ची हैं? सब ठीक है? सब ठीक छै। हम कभी जेबे नहीं करते हैं, जब से मेरा तबीयत खराब हुआ। पहले तो जाते थे आपके आंगन में, चाची चाचा से भेंट करते थे, बउआ सबसे भेंट करते थे, लेकिन अब नहीं जाते, थोड़ा तबीयत गड़बड़ रहता है इसलिए। तबियत केना नहि अहाँके गड़बड़ रहल से पहिले कहू। अहाँ अपना होश में कखनो रहै छियै से कहू? हरदम तऽ बेहोशे में रहै छै। पिन्हे के ई चुसनी मुँह में के दऽ देलक अहाँके? हैं? चाची। के ई आदत सिखौलक से कहू सुन पहिले। ना, ये मंगलसूत्र हमरा बेचा देबे, कोई लेते? गमे गमे के दही कतऽ से दिअ? लाउ, सुन ना, सुन ना, दिअ ना हमरा। हमरा पैसा के जोड़िए, दारू खत्म भ गेलै, कन एकरा बेचा दिअ ना कनी। गमे गमे के या भागल ककरा ककर घरवाली के छीन के आनलियै हन? ककरा हाँ, आनलियै हन? कनिया के मंगलसूत्र एकरा खाली बेचा दिअ बस। दोसर से नहि ने चोरलियै हन? नहीं, कनिया के हम चोर ये लगै छी माय अहाँके? देखियौ तऽ हौ भगवान, चोर लगै छी के हम? कहलक बेहोश रूप में छी? अहाँ होश में नहीं छी तऽ ककरो दोसरो के लोन नहि हेबै उठा कऽ दोसर के नहीं चाची, हम से रहिते तऽ अहाँके साथ भी हम कुछ कर सकैत छली, लेकिन आ शब्द बात बोलली हन एको बेर? नहीं नहीं, आइ तक तऽ हमरा सबके नहीं कुछ कहियो कहली हन, हमरा सब ला तऽ नीके लोक छी। देखियौ, लेकिन हम केतबो पी लेबै खा लेबै ओहिसे कोई दिक्कत नहीं, लेकिन बड़े बुजुर्गो के इज्जत करते लिहन और इज्जत करबै। अहाँ हमरा से बड़ छी, मैं दाखिल छी की हाँ छी ना? आइ तक कहियो रेकार भाषा मारली हम? नहीं मारली नहीं हन। मारली। 4 दिन की चांदनी फिर अंधेरी रात आइ की? काल्हि तऽ सब जेतै ऊपर, के नहि जेतै से पहिले कहू। लेकिन कोई टाइम से कोई टाइम पर ई जे अहाँ करै छियै, नया बियाह भेल अछि, बालो बच्चा नहि एकटा भेल है, से पहिले कहू हैं? केना के अहाँके वंश बढ़त की होत? हमरा तऽ किछु नहि फुराइया। सुनो चाची, सब समय पर भऽ जेतै, सब भऽ जेतै। अखन ई समय लऽ कऽ जाइ छियै, घर बेच लेब, घरारी बेच लेब, कहियो मायके बेच लेब, घरवाली के बेच लेब, अहाँ तऽ सेहो कऽ सकै छी से कहू पहिले। चाची। हैं? कहियो अपने आपो के बिका जाब अहाँ। सुनू ने, हमरा लेट भऽ रहलै, कन दोकान बंद हो जेतै, फिर हमर बन्हको नहि रखेतै। सुना मंगलसूत्र, जाउ अहाँ जाउ। हम तऽ जाउ, हम जाइते जाइ छी, हम तऽ जेबे कर। कनिया कहलियै हमरा मंगला के देखलियै या? हँ देखलियै ने, दारू पीने छलन। की मर गेलै या? अरे उम्हर महा गेलखिन अखने, बुझलखिन? कहियो ने पियै छलन, कैला एना करै छन से कहत पहिले। घरमे बटोल खोजलियै, कतौ नहि भेटलै, हमर चलल छै। उम्हरे गेलै या? हँ उम्हरे गेलै ने। बाप रे बाप, घरमे सब दिन ड्रामा होइ छै। सबसे बड़का आफत छै ओकरा बेमारी छै। लऽ गेली डॉक्टर ओतऽ, नैरा से पाइ मंगेलियै, इलाज करबेलियै। डॉक्टर कहलकै ये नशा पानी से एकरा दूर रखियौ। आ दूर हम की रखियै, जहिया से इलाज करवा के लेलियै या एते दवाइ देने छी आ कहने छी कि दूध दिअ ला, हॉर्लिक्स दिअ ला, सब किछु केलियै कर्जे महाजन लेके, लेकिन न दवाइ खाइ छै, न नीक जकाँ अन्न खाइ छै, न हॉर्लिक्स दूध, किछो नहि। खाली भोर उठि के दारू दारू, मौगीसँ पाइ छीट लै छै, रखल रहै छै जे दूगो चारि गो से ओकरासँ लऽ लै छै, हमरासँ लऽ लै छै, आ ओहूसँ नहि मिलै छै तऽ घरमे के सामान जे पबै छी से लऽ जाइ छै, बेच दै छै पियऽके चलते, जनियौ। सुनथ ने, अरे हमहूँ देखलियै हन हाथमे मंगलसूत्र छलै हन, हम लेब कहू मांगलियै। मौगी के हन छी, मौगी के 7 गधा के मार मारलकै ओकरा। मांगलियै अल्लाह गेलै। हन जे हमरा दिअ लऽ कऽ, तऽ हमरा नहि देलखिन हँ। कहलखिन जे अहाँ लेब हमरा पाइ दिअ। हम कहलियै पाइ हम कतऽसँ देब, हम नहि पाइ देब, हमरा दऽ दिअ, तऽ नहि देब। बेचतै या फेर पीतै, या फेर जहने पाइ खतम होतै पियला कि चलि अतै घरे तांडव करऽ। सबसे बड़का टेंशन हमरा कनिया ई यऽ कि बेमारी छै आ कहने छै कहिनो शराब आ दारू नहि पियला, कहिनो नहि। देखियौ आ से ई पियै छै से हमरा दिन रात बुझाइत रहैए पपर मार झरैए, कहीं किछु भऽ जेतै तऽ हम की करबै। दोसरके बेटीके घरमे आनले छी, कहियौ तऽ अपन दिन तऽ कहथुन हमरा पहाड़ भगवान भेलै के जे कहुना कहीमे हुनका अरवल होय, बुझलखिन की हमरे करथिन से देखलियै। दवाइ कहुना कऽ खियबिहे पियबिहे की करथिन हमरे से। देखलियै ने। हँ, ओ हमरे देखलियै तऽ हन एम्हर जाइते। एम्हर किया जाउ, जाइ छी उम्हरे देखे। हँ तऽ हमहूँ जाइ छी, जतऽ जाइ छलियै अपन काज कर। पंजरा मारैया ने, मुँह धोने छी तऽ खेने छी, सोचै छी जे छी, कहलकै एम्हरे गेलैया। की बाकी देखियौ पी के एतऽ सुतल छी। रे रे इएह जीवन में बचल छौ मंगला रे, बाप रे बा। देखियौ तऽ मंगलसूत्र तऽ इएह रखने छी। हम कहलियै पी गेलै बेच के। रे रे उठे ना रे मंगला छी गे मैगी के, और दिन तऽ उठै छलैया, की भऽ गेलै ये? बाप रे बा, गे बे